ई भीख मांगैत मांगैत सखी हाँ अब सखी। गुजारा नहीं जाए वाला छो। हाँ सखी, अपना दुनू के भीख मांगने से पेटो नहीं भर सकै छो। हाँ सखी। एगो बात सोचै छियो हम। कथी सखी? बस आइडिया कहलियो की। की सखी? बच्चा चोरी करे के धंधा कर। अगर बच्चा एकोटा जे चोरी कऽ लेलही तब एक दिन में अगर एगो के बच्चा भऽ गेलै चोरी तब ओकरा जे सप्लाई कऽ देबै विदेश तब अपना सबके मले माल भऽ जेबै। सहिए कहै छी सखी, मार ताली। लेकिन सखी एको गो बच्चा निकले है कहाँ? निकलते शाम पड़ि गेलै ने, शाम और सुबह दुइये टाइम में बच्चा सब ज्यादा निकले छै। तऽ एक काम कर, यहाँ छुपल रह आ यहाँ जे छै से यही रास्ता में तलाश कर। अगर एकोटा बच्चा गेलै तऽ झट सना ओकरा जे छै अपन तंत्र मंत्र से ओकरा अपना बस में कऽ के गायब कऽ दैके छै। सहिया कहै छी सखी, गुड आइडिया सखी। तोहर दिमाग के तऽ मात देल पड़तौ सखी। जेतै बेटा हमर कोचिंग पढ़ेला और नीक से पढ़ते, मन दिल लगा के पढ़िया। नहीं पालवा। जा एना किया बजै छा? मत की देला कहलियो एगो कोट पेंट हमरा खरीद दे छै, नहीं खरीद देला। बेटा तू चिंता नहीं कर, तोहर बाबूजी गेलखुन ना काम करेला, हुनका कहने छी हम और अयथिन तऽ जरूर तोरा लग सब दिन दे नहीं थे कहत लै छी। देखली ना मौसी के बियाह में उजला कना कोट पेंट पहनले छलै मामा के बेटा। हाँ रे बुआ, हम देखलिए नीक लागे छलै, ओनाहि तो तोरे ले लेने एतो, बुझलह ना? तू नहीं काना और जा चुपचाप ट्यूशन पढ़िया आ ओते नीक से पढ़िया, लेकिन साइडे साइडे जीहा। ठीक छौ, जाइ छियौ। हाँ आ मेन रोड तक जीहा, बुझलह ना? कहलियौ कि 20 रुपया दे ना। बुझ नहीं, बाजार के कोनो सामान नहीं खाए के है। नहीं, हमरा तू दे ना। ट्यूशन पढ़ के आ तो हम घरे में निक निक चीज तोरा जे खाए के मन होतो से हम बना देबो। तो मैगी बना दिया, हम जाइ अच्छा छियौ। ठीक छै, तू जो मैगी बना ठीक के रख दो। है। साइडे साइडे जी हरे बुआ। हाँ हम साइडे तक जबो। हमर बाबू एते ते कोट पेंट लइए के एते। हाँ सखी बच्चा के भगलो, जल्दी चल जल्दी चल। अकेले छै बच्चे। हाँ, एको गो गार्जियन कोई नहीं छै, ने कोई बच्चा छै एकरा साथ, अकेले बच्चा छौ। सखी चल। रख रख जल्दी, रख जल्दी, रख। ये तो जल्दी भाग भाग, कोई नहीं, भागो। कहत कबीर सुनो भी साधु, या पद है निर्वाणा जी, या पद है निर्वाणा। आबि गेलियै? ये कथी बना रहल छियै? रोटी तरकारी। ओ आइ रोटिए तरकारी पर के लेट भऽ प्लान। गेल किया यै? आँय बुझियौ आइये बाजारे जाइ छियै तऽ लेट सेट तऽ होबे करतै ना। अच्छा ई सब बात छोड़ू, बौआ ने कोट पेंट लेलियै या? बौआ पूछै छलै आइयो, कते दिन से अहाँके कहै छी, अहाँ तऽ हमर बात सुनबे नहि करै छियै। आइये बौआ के अहें मानै छियै हम नहि? ऐं हम कहाँ कहै रे छियै? आखिर हमहूँ ओकर बाप छियै। अहाँ कहलियै हम झड़ दही बौआ के कोट पेंट खरीद के आनि लेलियै। आनि देलियै? हाँ। गे my, गे my, कहाँ देखा दैयै? ठिकेदार से 4 से 1000 रुपया लेलियै का। आ देखियौ। My God, ई शर्ट भेलै नै? लगतै ने बौआ के नीक देह पर? कलर बड़ नीक छै यौ। या या देखियौ। पैंट कते नीक कलर छै। आ बौआ जे अइतै ने पढ़ि कऽ आ देखतै तऽ बड्ड खुश होतै। ये कते नीक कोट पैंट आनि देलियै अहाँ। हमरा तऽ लगै छल कि अहाँ नहि आनि देबै, लेकिन आनि देलियै। चल पूरा जे है 1500 रुपया के है, 1500 रुपया के। कतबो के रहो, हमर बच्चा खुश होतै ने, इएह बहुते बड़का बात छै। 3 दिन के देहाड़ी मंगलियै ठिकेदार से, कहलकै कि जाओ। अच्छा। धिया पुता कपड़ा वाला बात है तो ले जाइए। कोई बात नहीं, ला हम मर के रख लेबै। हटो त, रोटी तरकारी बना लै छी खाना में। आब देखियौ ने, बौआ आइ छै तऽ कहलकै मैगी बना देला, आइ छै तऽ बना देबै ओकरा। हमरा धिया पुता के जे है बौआ के कोनो तरह के दिक्कत नहीं होय के चाही खान पियन में आ पढ़ाई लिखाई में। उ बात अहाँके नहीं कहऽ पड़तै कनिको नहि, बुझलियै ने? एहि बात पर हम खुद ध्यान दै छियै बढ़िआँ जकाँ। अरे एकटा है हमर जे है घर के चिराग, हम चाहे छी पढ़ा लिखा के तेहन होशियार बना दिए कि गांव भर के लोग देखते आ कहते कि जे हाँ ढोरबा के बेटा है। बस हमरो सोच इएह यऽ। लेकिन गेल कतऽ? बौआ के ट्यूशन पढ़ ला भेजने छी, लेकिन देर तऽ भेल जाइ है, अभी तक बौआ नहीं एलै। मना अहीं जी हर काम में लेट रहे, एकरा कनी लेट नहीं, अहाँ के मना के रहे कि लतका रतका ट्यूशन में नहीं भेजियो, दिन वाला में किया नहीं भेज दै छियै? आब की करिए, मास्टरे कहलखिन कि दिन में उनका फुर्सत नहीं रहे छै। राख दियौ, हम तऽ खाना बना लै छी। लतका ट्यूशन है बुझो, ते ते रात के जे धिया पुता पढ़तै ग दोसरा जगह जाकऽ। नहीं नहीं, कोई छै। रुक रुक रुक, कोई नहीं दिख रहा है, चलो। चुप रह, आवाज नहीं निकाल। ई जगह ठीक छै। ई जगह रुक, पहले बॉस के फोन कर दे। सखी। सखी, हाँ देखी केना करी से गायब कर ले। बच्चा है सखी, तो बढ़िया दाम देते सखी। हेलो। हेलो। हाँ सर। किस लिए फोन की हो? नमस्ते सर, मैं ललमुनिया बोल रही हूँ सर। हम फोन इसीलिए किए हैं, जो आप बोले थे जो ललमुनिया अगर बच्चा दोगी चुरा करके तो मैं आपको 50,000 दूंगी एक बच्चा पर, तो मैं बच्चा लाई हूँ सर। कहाँ पे हो इस समय? आ रखे हैं, खेलरा गाछी है ना, वही गाछी में लेकर के हूँ। बच्चा को किस मुद्रा में रखी हो अभी? बच्चा होश में है कि बेहोश है? सर, आपके सिखाए हुए तंत्र मंत्र, वही तंत्र मंत्र से जो है उसको बेहोशी किए हैं। बच्चा लोकेशन को नहीं देखना चाहिए। नहीं नहीं, बिल्कुल नहीं, बेहोश है। बच्चा को बेहोश रखो और हमारे अड्डा पर लेके आओ। सर ठीक पैसा है। लेके मैं तुम्हारा इंतजार कर रहा हूँ। कहाँ कहाँ पर लेके आएंगे सर? 7 नंबर गली। 7 नंबर, ठीक, ओके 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 ओके, मैं तुरंत लेकर आ जाती हूँ। ओके गए। हमरा कंधा दुखा गेल, आ तू उठा, चल 7 नंबर गली में लो चल। चल ला, सब ला, सब ला, जल्दी उठा, जल्दी यहाँ से अथी कर, चल बच्चा के उठा। आब देखी एनाही के बच्चा जे छै से गायब करबै आ 50,000 के भेटतै हर बच्चा पर। अब दुनू आदमी तऽ देखी कते माले माल हो जेबै। ठीक से जल्दी रह के भाग चल कुइया, जल्दी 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 भाग, जल्दी भाग। कहाँ से जाऊँ सखी? इस साइड से जल्दी निकल। चलो सखी। बाप रे, गाड़ी गई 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 गई, एकदम निकल रहा। पुलिस के गाड़ी के आवाज आबै छौ। बाप रे, कोनो पता नहीं कोन लागि गेलै। पुलिस के आवाज सुनलियै गाड़ी के? नहीं उई उई, चल चल, ई देख, भाग, ई देखो, रोड नहीं जाए के छै, नहीं तो पुलिस पकड़ लेतो। जल्दी चल, जल्दी भाग, बच्चा चोरी ना। गई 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 गई, फिर आवाज एलै। मेरे बाल। चल चल, भाग भाग भाग, जल्दी चल चल। भगवान, कते देर भऽ गेलै, लेकिन अखन तक हमर बेटा पढ़ि कऽ नहि आयल। आन दिन तऽ सवेरे चलि आबै छलैया, लेकिन अखन तक पढ़ि कऽ नहि आयल। हमरा तऽ घबराहट भऽ रहल है। खोजे ला कखने गेलखिन से इहो खोज कऽ अखन तक नहि एलखिन। हमरा तऽ कुछ नहि फुराया, कतऽ हमर बेटा, केना होत नहि होत। हे भगवान, हमर बच्चा के रक्षा करियो, रक्षा करियो हमर बच्चा के। ना जान कतऽ होते, कोन हाल में होते, नहीं होते, कतऽ तक हम, कतऽ तक से नहीं जा, कतऽ गेलखिन अपने। बौआ कहाँ है? बौआ कहाँ है? बौआ के तऽ खोजे गेल के छलै। कहाँ भेटलो बौआ? पूरा गांव मोहल्ला में खोजलियै, मास्टर साहब लग से गेल छलियै, कतौ था पता नहीं। अगर अपन बौआ गेलै तऽ गेलै कतऽ? जब मास्टर लग नहीं है, पूरा टोला मोहल्ला में नहीं है, तऽ कतऽ गेलै बौआ? ये कतऽ गेलै अपन बौआ? कतऽ गेलै? केना होतै, नहि होतै? वएह तऽ हम सोचि रहल। करलियै आय जा जा जे हमरा बेटा बौआ के कोई कला नहीं है। नहीं कानू, नहीं कानू, भरोसा रखू। जो ना पूछियो ना ककरो, कता हमर बौआ है, कता है, केना होते, नहीं होते, कोन हाल में होते, जबकि कता नहीं हमर बेटा, तो पता नहीं कता होते आ कोन हाल में होते। हे कते हम बेटा भगवान। के खातिर सपना देखली जे एकटा हमर घर के चिराग है, एकरे पर पूरा हमरा आस है, पढ़ा लिखा कर निकाल। हमर बौआ कता गेलै, हमर बेटा कता गेलै? लेकिन केकर नजर हमरा घर पर ले गेल से नहीं छै। फोन आबि गेलै। हेलो। हेलो। चुप। हेलो। हाँ, कहाँ से बोल रहे हैं आप? सर, हम ढोरहाईपुर से बोल रहे हैं। कौन बोल रहे हैं आप सर? केकर फोन है? ढोरहाईपुर से बोल रहे हैं हम, ढोरबा। हाँ हाँ, मैं ये मनसुख का दरोगा बोल रहा हूँ। दरोगा साहब? हाँ। क्या बात है सर? दरोगा साहब। मुझे एक बच्चा मिला है। बच्चा मिला है सर? कहाँ कहाँ मिला है सर बच्चा? अरे, बच्चा तो बेहोश था, तो अभी कुछ देर पहले होश आया है। जिससे पूछे हैं तो नाम बताया है। कहाँ? चुनालाल। चुना, अरे सर, हमरे बेटा है, हमरे बेटा है चुनालाल। तो आइए हम यहाँ पे। उजला शर्ट पहना हुआ है? हाँ, बिल्कुल बिल्कुल। हाँ, और हाफ पैंट? हाँ हाँ, अरे बैग है कहाँ? हाँ हाँ हाँ, पढ़ने गया था ट्यूशन, शाम को गया था पढ़ने के लिए, अचानक गुम हो गया। हाँ, एगो लेडीज लेके भागे जा रही थी। आई? हाँ। एगो लेडीज लोग भागले चले? हाँ, साथ में एगो उसके लड़की भी थी, साथ में एगो। बाप रे बाप, हमरा तो बुझाई हमरा बेटा किडनैप कऽ के कोई लऽ जाय चल का। ये कत? सर, कहाँ है, कहाँ है वो? आइए, ये 7 नंबर गली में। ठीक है सर, वहीं पर रहू, वहीं पर रहू, आ रहल छी, आ रहल छी। चुप बाबू, मत रो, मत रो। हम तुम्हारे मम्मी पापा को फोन कर दिए हैं, वो आते ही होंगे, मत रो। दरोगा बाबू। ए, खबरदार, साइलेंट रहो, साइलेंट। दोनों को मारते मारते चार साल चार दोनों को। कोनो के कुछ ल दऽ कऽ। देखती है, घूस देगी? हाँ, हम घूस घुसखोर है दरोगा? खत्म कर देंगे तुम दोनों क्या को। गली के बाद कतऽ चल गेल छलै बेटा तू? कतऽ चल गेल छलै कुत्ता के छोड़ कऽ? हम ट्यूशन जाय छलो, ई दुनू मौगी हमरा पकड़ लेला। दुनू मौगी, दरोगा जी, लाख भाग के नहीं है? लाख लाख शुक्रिया यहाँ के, लाख लाख शुक्रिया जे हमरा बेटा के जान बचा लेलहुँ अहाँ। हम तो जान बचा लिए हैं, मगर आप लोग कैसे गार्जियन हैं? बच्चा को अंधेरे में छोड़ देते हैं शाम को समय पढ़ने के लिए। सरकार, संस्कार ट्यूशन पढ़े हमर बेटा जाए रोज डेली संस्कार ट्यूशन। तो आप काहे आया जाते बीच हैं में साथ गुम में? भऽ गेलै। आय, हम की जाने गेलै जे ई सब जे ओकरा अथी उठा लेतै बच्चा के रास्ता में से। आ केहन भऽ गेल सब, केहन भऽ गेल? कनको दया धर्म के नाम नहीं है, कनको चीज नहीं दया धर्म के। अरे, महिला भऽ कऽ एक माँ से ओकर औलाद छीने चले अहाँ। हम बच्चा के नहीं हाके। चुप। बच्चा। चुप, झूठ बोलेगी, झूठ बोलेगी? अब ये मुंह में डंडा घुसेड़ देंगे, हम मार देंगे यहीं पे जान से। दरोगा जी, एकरा सबके छोड़ब ने। वो हाल छोड़ब ने एकरा करेंगे, सबके। तुम सोच नहीं सकती हो। ना जाने कते माँ हाँ, से तो। ओकर दरोगा बच्चा जी, लऽ छीनते। जाओ, लऽ जाओ। एहन दफा लगाबियो कि जिंदगी भर जेल में सोइत रहतै। और सुनिए। सब हम लोगों को माफ कर दीजिए। माफ कर साइलेंट रहो। दीजिए सर। साइलेंट रहो। चलो। सुनिए, बच्चे को ले जाइए और एक एक बात कान खोल सुन लीजिए मेरा। अगर बच्चे को पढ़ाते हैं, है ना, बाहर, तो साथ में लेके जाइए और लेकर आइए। दिन समय खराब है, ना जाने किसका नजर कैसा है और कौन व्यक्ति कैसा है। हाँ, वो तो मेरा नजर पड़ा ये दोनों के भागते हुए, तो हमने इसको खदेरे और खदेर को बच्चा छीने जी और पकड़ दरोगा के साहब, रखे यहाँ पे। अब हम हमेशा ध्यान देबै अपना धन्यवाद बच्चा के, अहाँके। खुद छोड़बै और खुद लेला जेबै पढ़ै ला। हाँ, जाइए। चलू। आ केयरफुल रहिएगा बच्चे के ऊपर। ठीक। देखलियै सब्सक्राइबर बाबू, देखलियै? आँय, बच्चाके पर ध्यान नहि देलियै आ बच्चा साँझिया टाइममे पढ़ै जाइ छलै ट्यूशन, आ से देखियौ एकरा संगे कते बड़का हादसा भऽ गेलै। तऽ हमरा बच्चा तऽ बाल बाल बचि गेल, लेकिन अपने सब ध्यान राखब। अपने बच्चाके कतहु भेजी पढ़ै लिखै लए तऽ हमेशा ओकरा पीछे लागल रहू। बच्चा कतऽ गेल, कतऽ से नहि आयल, की है, कहाँ है, हमेशा ध्यान राखू। ई नहि कि जे हमरे नाहित यहाँके घरमे एहन तरहके हादसा भऽ जाय।